कहिए। सुनता है? अरे बिल्कुल हम सुनै छी, कहू ना अहाँ। हम थक गया है। थाकि गेलहुँ? हाँ। आबिए गेल छी आब। ई कहाँ ले जाता है हमरा? हम बियाह कऽ गेलहुँ तऽ घरमे नहि लऽ जायब, कहाँ लऽ जायब बाहर? ए साईं जी। हाँ। ये आपका घर है? नहीं, कथी बुझाई है? ओ, आप तो लगता है अमीर आदमी। तो का गरीब दिख रहा है? नहीं ना। नहीं नहीं, आप दिल से भी अमीर है। हाँ, से बात है। हाँ। अच्छा। साईं जी। हाँ। लेकिन जो बोलिए। हाँ। आप बहुत दयालु है। हाँ, दयालु तो रहो ना पड़े हाँ। है। काहे कि नहीं तो अगर आप उस समय नहीं आता ना, हाँ, तो आज हम ट्रेन में कट के अपना जान दे देता। ना, एना हम नहीं करऽ दै छियै ककरो पर, हमरा दया आबि जाइए। सुनिए ना जी। हाँ, कहू ना। आपका घर घर में कौन कौन सब रहता है? एक एक ओ भैया है, एक भौजी है। आप ऐसे हमरा से शादी कर लेता है। हाँ। तो घर में जाता है तो कोई कुछ बोलेगा नहीं? क्यों कुछ नहीं कहत अहाँके। आब हमरा संगे एनो हमर जीवन संगिनी छै अहाँके, तऽ केकरा बाजैके हिम्मत छै? ठीक है, तो जय मन से हमरा से शादी किया है, हाँ, ओई मन से पालन कीजिएगा, काहे कि आप अब मेरा जीवन साथी है। सात सात फेरा में मंदिर में सात वचन लिए हैं, आप कभी नहीं हाथ छोड़ना है। नहीं नहीं, बिल्कुल नहीं, ओहि सबके चिंता नहीं करऽ के। ठीक है, छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक, अगले जन्म नहीं, जन्म जन्म तक छोड़े। सुनिए ना जी। हाँ, कहू ने तऽ। ऐसे आई लो जी। हाँ हाँ। कितना दूर है आपका घर? हम थक गया है। अब कनिके दूर है, चलू। चलो जल्दी जल्दी। हाँ हाँ, तऽ आबि गेलियै भौजी। ओ, ए भौजी। हैं? मारिया। हाँ। बौआ, ई की छियै यौ? ई कोन किरदानी कऽ कहाँ एलियन? ई के छियै? ई हमर कनिया। कनिया? हाँ। गे मे, गे मे, यौ बौआ, ई अहाँ की कर रहल छै यौ? हाँ, ई कनिया छै तऽ की कहै गे छै? मे गे, हमरा दुनू प्राणी के मन के बात तऽ मने मे राखि देलियै। ई अहाँ की कऽ के लेलियै यौ? ई कोन अहाँ जे छै से ई कोन सोगारत कऽ के अहाँ चलि एलियै? हमर बात सुनब? कथी सुनब? अरे, हमर बात सुनू। की हम अहाँके सुनब? अहाँके बात हम किछु नहि सुनब। भरि जिनगी तऽ अहाँके बात हम सुनबे केलहुँ। हे भगवान, एते पढ़लियै लिखलियै जे हम अपना देवरके नीक घरमे शादी करब। हम अपना नैहरामे ओते सुन्दर लड़की, ग्रेजुएशन लड़की कयने रहए, से हम रखने रहियै आ 10 लाख गिनतियो देते रहए आ ग्रेजुएशन लड़की मिलते रहए, जे अबिते ओकरा जे छै सर्विस मिल जेते रहए। गे माय, बजर खसुआ कतऽसँ कोन लड़की उठा कऽ लऽ अयलै हन? ए जी। हाँ, कहू। सुनता है? हाँ। ई मौगी कौन फरफर करता है? अयो बौआ, ई कतऽ मिलल यौ? के छियै यौ? नहि, हम अबै छलियै ने एखन शहरसँ। हाँ। तऽ की भेलै, ट्रेनसँ उतरली ने। गे माय गे, बेंगलोर में अहाँके हम भेजलहुँ रहए जे कहलियै कंपटीशन तैयारी करैके लेल, तऽ हम 50,000 रुपैआ अहाँके भेजलहुँ। आइ एको सप्ताह नहि भेलै हन आ ई अहाँ कोन इएह 50,000 वाली उठा कऽ लऽ एलियै? कतऽसँ भेटल? ट्रेनके पटरी पर ई अपन जान दै छलै तऽ देखलियै, दया आबि गेल, माया आबि गेल। कनै छलै खूब, घर परिवारमे केओ नहि सुनू छै। आब जते पटरी पर अयतै आ कटतै आ मरतै जरतै तऽ सबके अहाँ रिक्स लेने छियै। सुनू, अहाँके नहि हन यौ, नहि सुनै छियै यौ? आ की आब भेल? अहाँके की भाई भेल? के हम बोलबै छी। की भेल? की भेल? हाँ? हमर बात अहाँके बड करवा लगैत रहैया। ये देखियो भाई के किरदानी देखियो। अरे, पहिले बढ़िया से रे बढ़िया ई से ई देखियो। की कऽ के एलियै रे? ई बियाह कऽ के एलियै। मियाँ के बियाह मियाँ। कऽ कऽ? एकर तऽ शर्मो नहि होइ छै। अरे, तोरा हम पढ़ेलियै लिखेलियै एहि लए? नहि, से बात अहाँ केलहुँ हेँ, लेकिन बियाह हमर शौख मनोरथ सब जरा हमर देले बात तू। सुनू ने अहाँ, हम ओना नहि कहितहुँ। ई बेचारी पटरी पर लेटल छलै, एकरा केओ नहि छै घर परिवारमे। ओकर रिक्स हम लेने छियै, नहि छै केओ तऽ। सुनू, एने कहै छै जे माघ में पानि भेने आ भाय भीन भेने, केकर भाय भऽ जाय? एहि देवर के लेल बेटा बेटी रहै पोसतै और आगे भविष्य के लेल सोचतै, लेकिन अहाँके लेल तऽ हम सोचलहुँ, लेकिन अहाँ हमरा दुनू प्राणी के गर्दन में छुरी लगा छुरी लगा देलहुँ। देले तू, एहिठाम से हमर गर्दन हलाल कऽ देले। हे एकदम। भैया, भगवान। तू तो समझदार आदमी छ। हम समझदार छियै, तू तू बेवकूफ छै। हमहूँ समझदार, एक्सेप्ट करू। एक्सेप्ट तऽ हम करबे करब जहन तू हमर कर्म में आगि लागल छलुआ तोरा जे हम तू की उठा के लऽ करब? ले सुनू। आब तऽ करहे पड़त यौ हमरा एगो बूढ़ बाप छलै हुनका कते जे छै से मनर्था रहै बताउ ओहो ओहो सोचै छलखिन हँ कि हमहूँ बेटा के बियाह करऽ जायब तिलक देत सुनू ने तब गाड़ी पर चढ़ि कऽ जायब हम बेटा के बियाह करऽ बाबूजी सुनै छियै हिनकर बेटा से गेलखिन हन अबे भेजलियन बेंगलोर पढ़ै ले अबे बियाह कऽ के लऽ कऽ चलि एलन बाबूजी मन के बात मने में राखि देलखिन आब ने ई ने कहथिन जे हमरा छोटका बेटा पुतोह छोटका बेटा के नहि पढ़ेलकै हमर बड़का बेटा पुतोह जे छै ने से चंठ भऽ गेलै देखै छथिन या छोटका बेटा के किरदानी आब चलू की करबै आब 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 कन्या के आब पढ़ै चल चलू की करबै आब ओ तऽ अपने शौक में आगि लगेलक तऽ ओ जानत अपन सुनू ने हँ कहू ने आब नहि ने हमरा कहतै जे हमर भाय भौजाइ माय बाप हमर छोट गो हमर बाप तैयो माय मरि गेलै तऽ छोट गो मे चलि गेलै तऽ पढ़ेलकै लिखेलकै नहि आ केहनो लड़की कऽ देलकै से हमरा केओ किया कहत आ नहि नहि कोइ टोला नहि केओ मोहल्ला के हमरा कोइ नहि हमरा कहत। केओ नहि कहि आ सकैया सुनू ने आइ जे 10 लाख गिनती देते रहए आ ग्रेजुएशन लड़की रहै तऽ आइ ओकरे ने काम ओकरे काज देतै देत कि हमरा काज आ देत ओहिमे तऽ केनियो हिस्सा हमरा बेटोके पढ़ाइमे नहि देते रहए हँ तब अपन ओ जानत तऽ अगिला भविष्य अपन जे हेतै अपन ओ खराब केलक ओ जाने हमरा नहि ठीक जरूरत छै जाउ हम तऽ कन्या कन्या के परहेज के लऽ चलू घरे की करब आब ठीक छै हम पढ़ै जहन छी कहिए लेलक तऽ ठीक छै बौआ एतै रहू जानता है जी वो बूढ़ा कौन है कौन बुढ़ा बूढ़ा बाबा वो हमर पप्पा है वो पापा है डर लगता है हाँ गोर लगबे ने रुकू बौआ बाप रे आपका भौजी बहुत अच्छा है पैर धो देलक अहाँके पटरी पर छलहुँ हँ नहीं जे कते नीक छै भौजी गोर लगता है हँ नीके रहू केना बोलै छै यौ बौआ यौ अपना मैथिलीके जे छै से कल्चरके जे भाषा सब सिखेबै हम नहि नीक लगैए हमरा ई भाषा कहियो कहियो अबै छै बाजू ठीक छै पहिले बाबूके प्रणाम 26 करी जनवरी के आ 15 अगस्त के मैथिली बोली बाद मैथिली नहि बोली बाबू गोर लगै छै गोर लागू ससुर जी गोर लगता है एने आउ पहिले गे दाइ गे दाइ दुनू गेट जोड़बो नहि कयने छी रुकू हम लोग मंदिर में भाग के बियाह किया है केना गोसाइमे गोर अहाँ चुप ना हो कोची ने की फटक सब बाजि रहल ये यौ बौआ हम तऽ बुझबो नहि करै छी चुपचाप रहो वो नहीं बुझता बौआ है अहाँ पिछाड़ी आउ पिछाड़ी अहाँ आउ दुल्हन धीरे धीरे चलिया ससुर गलिया दुल्हन धीरे धीरे चलिया भैंसुर गलिया हे भैंसुर गलिया हे अनार कलिया हे भैंसुर गलिया हे अनार कलिया दुल्हन दुल्हा से बोलबै मधुर बोलिया दुल्हन धीरे धीरे चलिया ससुर गलिया आब गलिया गलिया वीडियो देखबाके हैत तऽ शुभम मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब सब्सक्राइब करब लाइक करब आओर कमेंट सेहो करब आओर हँ बेल आइकन दबाना नहि भूलब आ शुभम मिश्रा के हमर पेज चलै छै फेसबुक पे अगर अहाँ सब छी फेसबुक पर तऽ जरूर कॉन्टैक्ट करब धन्यवाद।